गाछ के ओर में के बैठल है और दुआर छोड़ के आ गाछ वृक्ष में अले सिगरेट पियला रात में चलिया बिछौना कहाँ ले आई बुढ़िया सुतना चार बाजे मुर्गा बाज गेलै अब भोर उठ के बुढ़िया भाग गेलै लागे दाई बुढ़वा हमरा पीछा लग गेल आई पकड़ा जाता पकड़ा जाता पाती पाती जखन जे सिगरेट पिए छी फेफड़ा जे छौ फोपी भऽ जेतौ तऽ कतौ भऽ कर आबे यौ राजा जी आब ने हाँ बोल हाँ यहाँ देख के तोरा पर हमरा माया आबि जाइए हे राजा जी एगो फोन करी दा अपने ही हाथे हमरा फोन करी दा ये लागल बा करे जाबा में बोलिया के गोलिया हो जान बोलिया के गोलिया चिंता से देहिया पता तो चलल हमरा सोनाय चिंता से तो दे गोलै छै कोनो चीजके आदत बड्ड खराब हमरा कुमारिए से आदत या सिगरेट पियैके जब तक सिगरेट नहि पियै छी तब तक हमरा नीके नहि लागैत रहैए आ सिगरेट पी लै छी तऽ मोन हमर खन खन करऽ लगैए। बारिश बुनी के दिन में सबटा जरना काठी भीज जाय छै से जल्दी आँच नहि लहरैत रहे, खाना पीना बनाए में बड़ा दिक्कत होइत रहे। गेदाय गेदाय ई गाछ के ओर में के बैठल है? ई त समतलिया के म्या है। आ ई बुढ़िया के देख त घर दुआर छोड़ के आ गाछ वृक्ष में अले सिगरेट पियला जाय छियै। बुढ़बा भेटै त कहबै जे किया ने समझाबै छथिन बुढ़िया के। आय रास्ता पर पर बैठ के जे सिगरेट पियै छ, गांव घर के लोक देखतन त की कहतन? आय रात में केलिए बिछौना कहलिए बुढ़िया सुतना 4 बजे मुर्गा बाज गेलै आ भोर उठ के बुढ़िया भागि गेलै। रात में केलिए बिछौना कहलिए बुढ़िया सुतना 4 बजे मुर्गा बाज गेलै आ भोर उठ के बुढ़िया भागि गेलै। गे संतोलिया के मैच आ गे जुआन के बहू हमर भागतै आ ककरो कहतियै तऽ पतिया बो करतै आ ई बुढ़िया मौगी भागि गेल। हाँ केकरा कहबै के पतियेतै, जकरे कहबै सएह लतियेतै। कतऽ गेल गे संतोलिया के में? हाय बुढ़बा, कथी दोकान के पीछे खोजी छथिन? आय की भेलैया? की कहिया कनिया, की कहिया? अरे केकरा कहबै के पतियेतै, जकरे कहबै सएह लतियेतै। घर के घंटी पर घर हंसी। आय आय देख हक, आय दोकान है बुढ़िया के खोलि दैतियै, दोकान पर से कतौ भागि जैतै तऽ एक तरह बात छलै। आय आ ई दोकान घर में सुतल छलै या भोरहरिया में भागि गेलै। कहै नहि छै 4 बजे मुन्नी फरार हो गया, 4:30 बजे। रे पिलियनिया रे रे दाँत कथी लए फाड़ै छै, कथी लए फाड़ै छै? जाहि दिन बाउ हेतौ ना, बाउ जे गाड़ि पर प्याज कतरतौ ताहि दिन पता चलतौ। है ई कथी लए एतऽ है ठड़ा ये, कथी लए कोन सामान लए दऽ के एकरा भगाउ ना। उ गराहा के कलो ओकरा बेलका है, कथी लए बेलका दी हम? बोझहाक बोझहाक, नहि ससुर बुझै छै नहि भैंसुर बुझै छै। आ बेलाज मौगी के देखा साड़ी ताड़ी उघाड़ि के एकदम हवा लऽ रहल यऽ, आ छाड़ा के ठड़ा के नहि यऽ। ओय माँ बड़ी गर्मी है रे। हाय खेलारपुर वाली कहली आ हमरा बुढ़िया के देखला हन? हाय बुढ़बा चुप, खेलारपुर वाली नहीं छी हम, दुलारपुर वाली छी। उल्टा सीधा बजैत रहतौ सब। तोरा देखबे करे छै व्यवहार तेहन तऽ हम की कहिया, दुलारपुर वाली कहिया कि खेलारपुर वाली कहिया? हमर व्यवहार खराब छै, ई बुढ़बा बड नीक। हाय चुपा, ए तोरा कहै छियै हमर बुढ़िया के देखला हन? ए हम दोकान चलबै छी कि बुढ़बा बुढ़िया के निघार छी, कोन आले आ कोन गेलै? आय अतऽ से जातुन, हम नहीं देखलियै। नहीं देखला? नहीं। बोझा के बुढ़िया कोन बिल में घुस गेलै? आय जकरा से पूछै छियै कहै छियै हमरा बुढ़िया के देखला हन तऽ कहै के हम देखबे नहि केलियै। ई आखिर बुढ़िया गेल तऽ गेल कहाँ? जो कोई कहतो आय मौगी सब के तऽ लाज शरम नहीं है, चौक चौराहा पर बैठ जाए कपड़ा उघार के सामान बेचैत रहे। आय आ एगो के देखो बुढ़िया बुढ़ौरी के रास्ता काट में बैठ के सिगरेट पिए छलै। आय एहनो कहीं मौगी मेहर के चाल व्यवहार भेलक? आय लोक कथी कहै छै, इज्जते प्रतिष्ठा मौगी के गहना होइ छै। आय आ से आजकल के मौगी सब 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 धो के पी गेली आ जतऽ देखो ततऽ लबर लबर करैत रहल आय कोई दुकान पर बैठ के लबर लबर करलक कोई बीड़ी सिगरेट पीलक आय लछतरपुर वाली छै लछतरपुर वाली की भेलन कहलिया की नींद टूट रहल हिनका कहलिया कि हमरा बुढ़िया के देखला हन ओ, बुढ़िया के अखन एलखिन हँ खोजै ला हिनका नहि पता हिनकर बुढ़िया केहन छै अतरियन से छिहत्तरी हाय हाय हमरा बहू के बारे में तू छिहत्तरी किया कहि रहल छ आय काका जे ओहन करम करते ओकरा छिहत्तरी या नहि कहता आँय? बुझहक हमरा बुझाइए कतौ धरे लै बुढ़िया धरे लै ताहि दुआरे ने ई बात मांगि रहल छै कहलिया कतऽ देखलहक कतऽ देखलहक हमरा बुढ़िया के हाय हम कैला कहबनि हिनकर बुढ़िया बुझते तऽ हमरा से लड़ाई झगड़ा करते या ये जाके खोजथिन गो ना बुझहक बुझहक हम कतऽ जइयै खोजै लए आय हाय कनी कहन कहन की कहिया तोरा अपन घर के खिस्सा की कहिया कते दुखनामा हम तोरा बतैया रात में के लिए बिछौना अच्छा कहलिए बुढ़िया सुतना अच्छा 4 बजे मुर्गा बाज गेलै ओहो आ भोर में उठ के बुढ़िया भागि गेलै की बतैया 4 बजे जनैते मुर्गा बजलै तनैते ई भोरे उठि के कतऽ लापता भऽ गेल हमरा सुतले छोड़ि देलक हम जानै छियन कि हिनकर बुढ़िया कतऽ छै बता, मगर बता, एके कतऽ? गो शर्त पर कहबनि जे बुढ़िया के नहि कहथिन तऽ हिनकर बुढ़िया हमरा गारि देत हँ नहीं गारि देता नहीं गारि देता हमरा तू कहा ना हे शिवा माखे में तोर से बेटा जीता खाली एक बेर हमरा एहि बुढ़िया के बारे में पता कह दे आखिर उ बुढ़िया कतऽ ये ओतऽ जाके पाती पाती आइ दागि देबै हम तऽ कहलन कि खेलरा गाछी नहीं है हाँ। और बिजुआ के पेड़ जे मोटका छन हाँ, हाँ। रोड कात में हाँ। ओतै पर बैठ के सिगरेट पिए छन सिगरेट सिगरेट पिए या बुढ़िया हाँ जे के बुढ़िया के हम मना करै छियै जे सिगरेट बीड़ी गांजा सब नहीं पियल कर ई फिर भी सिगरेट पिए लगल हाँ ये 50,000 के हम ओकरा दवाई दियो करबेलहुँ हन डॉक्टर कहलकै कि सिगरेट बीड़ी नहीं पिए ले आ तैयो ई बुढ़िया सिगरेट बीड़ी पिए लगल आ ओतने नहीं हे काका रोड कात में सिगरेट बीड़ी पिए छन आ गांव घर के सब वही दऽ के अबै जाइ छै सब देखते तऽ की कहतन आँय कि चुनालाल बुढ़वा के घर वाली बड़ा नीक है रोड पर बैठ के सिगरेट धूकै छै आँय इज्जत प्रतिष्ठा सब गमा देलखिन एतना नहि घर वाली के सिखबै छथिन कनिया हम तोरे क्रिया कहै छियौ है हमर क्रिया कैला खाइ छथिन हमर जता साई बेटा के ये देखथिन नहीं हम जाइ छियै आइ देखा दै छियै कनको जे हम कनि देर कऽ देबै तऽ बुढ़िया ओतऽ से लापता भऽ जेतै हमरा पता छै सिगरेट पीलाके बाद ओ बीड़ी पीबे करै छै पीबे करै छै ताहि दुआरे स्पॉट पर पकड़ दिया सिगरेट के बाद बीड़ी नहीं पियब तऽ माथा के भारी बुझाइत रहैया आ बीड़ी पी लै छी तऽ माथा के हौला हमरा बुझाइत रहैया भरि दिन के खोराक तऽ पी लेलियै हन आब एके बेर एबै दुपहरमे पियै ले या देखक बिज्जू गाछ न पीले पीले के बुढ़िया आइए तोरा रोग टकरेबो हम भऽ गेल पियाल आइ तोरा मारि खाय के बेरी चलि एलहुँ के के दाय बुढ़वा हमरा पीछा लागि गेल यहाँ दाय के दाय अब पकड़ा जायब तऽ हम बनबै मे खा देब। आइ तऽ पाँती पाँती दाय हमरा नहीं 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 मार लगा पका पका मार लगा मारि देबौ तोरा बाप रे बाप मार लगा गई ना तोरा 50,000 के हम दवाई दिरो करे डॉक्टर ओना कऽ के मना केलकौ तोरा बीड़ी सिगरेट नहीं पिए ले आ तैयो तू बीड़ी सिगरेट पिए छे हमरा कुमारिया से आदत छै तें ने छूटै छै आदत कुमार से कुमार से तऽ बहुते आदत छलो गए तोरा बॉयो फ्रेंड छलो लेकिन पंचायती बैठल तो तू छोड़नी कि नहीं बॉयफ्रेंड ए छोड़ देलियै तू से सिगरेट बीड़ी किया ने छोड़ै छे किया ने छोड़ै छे नहि छूटल जाइ छै अहाँ लग जाइ छै तऽ तब मोन लागै छै कनि आइ जे बेमारी जे धरै छौ ताहि कालमे देखै छी केना हाय बाप करैत रहै छी माय के बाप ने करैत रहै छी हाय ताहि कालमे केना करैत रहै छी से तऽ सहिए आ हाथ एखन जे सिगरेट पियै छी फेफड़ा जे छौ फोपी भऽ जेतौ तऽ कतौ भऽ के रहबे यौ राजा जी आब ने हक बोल हक इहाँ देख के तोहरा पर हमरा माया आबि जाइए माया आबि जाइए मालजाल जकाँ जे जीव आबि दै छै तखन ते हमरा मन होइत रहैए तोरा मारी नहि हे राजा जी एगो पून करी द आ अपने ही हाथे हमरा खून कैदा। आहा, गे हमर पोपो गे, अपना हाथ से तोरा हम केना खून कऽ दियौ गे? आय चल घर, चल घर चल, तोरा हम नीक बेजा सिखबै छियौ तोरे भलाई के लेल ना। से तऽ सहिए कहै छियै, नीके बात अहाँ कहैत रहै छी हरदम, हमही नहि मानैत रहै छी। आ तब जे दोग साइन में जाके बीड़ी सिगरेट पियै छै, आ तोरा जे कुछ भऽ जेतौ, अगर तू जे मरि जेबे तब तऽ हम रार भऽ जायब ने गे, आ रार भऽ के हम कतऽ घूमब? मरबो करब ने हम। हाँ। तऽ कटहरे गाछ लग रहब, अहाँके हम सेवा करैत रहब। गे लागल बा करे जाबा में बोलिया के गोलिया हो जान, बोलिया के गोलिया, चिंता से देहिया गलता है राम, चिंता से देहिया। तू जब बोली बजै छै हमरा सोझे करेजा में लागैया, आ वही चिंता से हमर देह गलल जाइया। पता तऽ चलल हमरा सोना य, चिंता से तऽ देह गलै छै, ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करू। आइए मगरुआ, की अहाँके बो भए गेल नैहरा? आँय? अरे भागे दियौ ने, देखै छियै कते दिन तक रहै नैहरा में, हमहूँ देखै छियै सारके कहियो नहि जेबै लाबै लए, ओकरा आबैके होतै तऽ एतै आ नहि आबैके होतै तऽ ओतै रहतै। अहूँके मौगी हमरा बुझाय गड़बड़ सड़बड़, तब तऽ नैहरा दौड़ दौड़ के भगैत रहे। आँय, कहली खाना पीना बनेलियै कि नहि? अरे यार, कहाँ खाना पीना बनेलियै? टेंशन से मरि रहल छी आ खाना जइयै हम बनबै लए? हौ, खाना पीना नहि बनेली तऽ नहि कोनो बात, हमरे घरे खा लेम, जाइ छी राजमा चावल बनाबे। हाँ हाँ, राजमा चावल बना बना के खुआइयो भर गांव के छौरा के। आँय, आ सबके पैत रखने रहियो। आँय? आइए। हाँ, केहन छी बौ, जे चलि गेल तऽ बौ के बोला के लिया कि ये छौरी मौगी के चक्कर में रहै छी। ये! ई तऽ जान बुझ के गांव के छौरा मनसा के फसैने होय कि हमरा दुकान पर बैसल रहे आ कुछो कुछो खाए आ हम बिल बनैने जाय। ये बेसी हमरा लगन उल्टा सीधा नहीं बाजम, समझली कि नहीं? आय नहीं तो दुकान पर से बेलका देब, ग्राहक सबके बेलका दिए, आय बेलका दिए। बड़का गाँव को सब है, कोई कुछो करे कोई से हमरा कौन लेना देना है? हे, हमरा एगो साबुन देता लाई बुआ। लाई बुआ, साबुन नहीं छै, लक से लेम त लू न त जाओ त से। होय त जे साबुन है से दिया, हमरा नहाय के या। हां लू, पाई लाऊ। कहली पाई लिख लियो, हमरा हाथ में पैसा उसा नहीं है अभी। पाई लिख लू। आय 10 गो रुपया तकरा देबे ला छेबे नै छै, आ बजी केन बात एक मौगी? नंबर के नट्टिन हर जाय है, सबके देखैत रहे के कहाँ कथी करैत रहे साला। ये अपना सबके बैठल देखै छै ने त ई मौगी के जर नहीं पड़ै छै। देखै नहि छियै सैं से, ताहि दुआरे ओकरा नहि पटरी खाय है। तोरा मना करे छलियै ओ बीड़ी सिगरेट नहीं पियल कर, नहीं पियल कर, अइले ना उहा के नतीजा हवे। डॉक्टर लग गेलौ ना, की केना है डॉक्टर साहब? पूरा बीपी लो है। बीपी लो है? साफ साफ पूरा बीपी लो है इसका। पूछा मजाक, फेर ई 50,000 रुपया तो लगे नहीं चला, फेर ई 50 लाख रुपया लग गया था, लग गया था हमरा। पैसे दिए थे। हे भगवान। ओह my God. एकरा मना करत करत रह पूरा गेलौं। कफ जमा है पूरा। आपको हम पहले ही मना किए थे कि इनको सिगरेट बीड़ी पीने से रोकिए, लेकिन आप लोग मतलब समझते ही नहीं है। यौ यौ डॉक्टर साहब, हम तऽ एकरा मनाए करै छियै, लेकिन हमरा से चोरा चोरा के दोग साइन में जाके पी ले है ताकि बुढ़वा के पता नहीं चले। आ जब हमरा पता चले त एकरा दबारैत रहै छी। आ काकी तैयो के नहि फेर मानैया। तबियत खराब हो गेलै की? देखै छियै, देखै छियै, देखै छियै, देखै छियै, खोखि रहल है कन। एना नहीं दम फूलता, बीड़ी सिगरेट जब पीते त इहे हाल नहीं होता। की कहै छी कनिया, एकरे चलते हम बिका जायब, बिका जायब, आ एकरे चलते देखै छियै बेटा पुतहु सबटा दिल्ली चलि गेल। जे एतऽ रहब तऽ बुढ़बा बुढ़िया में पाइ लगबै पड़त और बीमारी में। आ से देखियौ, एकरा मना करैत रहै छी कि नहि जे चीज खराबी करे से चीज नहि पियल कर, आ तैयो पी लैया। देखिए, हमसे जहाँ तक हुआ तहाँ तक इनका इलाज किए, लेकिन अब जो है इनका बीमारी ज्यादा आगे बढ़ गया, इसीलिए इनको किसी अच्छे हॉस्पिटल में ले जाइए और अच्छे से इलाज कराइए, गांव घर में नहीं दिखाइए क्योंकि बुझि गेलियै, बुझि गेलियै डॉक्टर साहब, जखन ते यहाँ रिजेक्ट कऽ देलियै तखन ते हमरा अब लाखों 2 लाख के धक्का में हमरा पड़त। अच्छा ठीक है, चलते हैं। लाखों 2 लाख के धक्का में पड़त। गदय गदय गरीब दुखिया छलैया, आँय, आब जाके जे बड़का हॉस्पिटल में जतै तऽ 1-2 लाख रुपया से कम लगतै? आँय, ई बुढ़िया के अपने ने सोचे के चाही कि हमर तबियत खराब हो जाए कला सिगरेट बीड़ी पी। आँय, कोना साल में जाके नुका नुका के बुढ़िया सिगरेट बीड़ी पिए छलै। चल ना, चल ना, की खोखै छै? चल बड़का अस्पताल तोरा लऽ जाइ छियौ, इलाज कराबै छियौ। यौ। आँय, देख लेलियै दर्शक बंधु, बीड़ी सिगरेट पिए के नतीजा की होइ छै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, आन गलती कखनो नहि करब। बीड़ी सिगरेट गांजा भांग ई सब नशा के कोनो पदार्थ सेवन नहि करब, कोनो पदार्थ सेवन नहि करब, नहि तऽ अहिना डॉक्टरी के फेरा लागि जायत आ घर घेरारी से बिका जायत।